क्रीम क्यों आनते? गिरिया के रुपचना गो छा है आइयो बैठल छा। हाँ, बैठू ना दीदी। कतऽ गेल छली? कतौ नहि गेल छलै। केना छा? बड़ नीक छै दीदी। कनिका एगो छोटका टेंशन मात्रे हवा। कथी के टेंशन बोलो कनिया? कुछ कहल को रुपचन माँ? कतऽ यो हमरा कथी के टेंशन होत दीदी? केहन बात बजै छी जे साँय हमरा औंरी पर नचैया से हमरा कुछो कह सके भला ना? से है तो हम तऽ जानै छी कि तोरा कुछो के टेंशन नहि होइ छौ। आई हे कनिया, बड़ छील हो केस हे के कते छुआ के मन कर हमरा। छोड़ू ना दीदी, अहीं के तऽ टेंशन में छी। छहलै तऽ है ऐसा आरो बेसी छिहला लागी। हाँ। ऐते क्रीम चाही आ गाँव में केओ नहीं आनि दै है। हमर मर्दबा तऽ नामे नहीं जोनी। देखी उरे ही केस उरे हे पैसा लागल है क्यों ने क्रीम लेब? हाँ। कत करबै छौ हिसाब? कतऽ या गए जिमी जिमी पार्लर में। कथी कहला? कथी एक बेर आर कहता? जनकपुर में है के पार्लर बुझली ओते करे। कोन पार्लर कहलो अभी? कोन? जिमी जिमी। जिमी जिमी हे आइ कत है त जनकपुर में? हाँ, केना पूछी छी अहाँ से? नहीं नहीं, ओहने पुछलियो हाँ, लेकिन बड नीक लगै छौ तोहर केस। चल ना घर में दीदी। नहीं नहीं, हम नहीं बैठबे, हमरा एगो जरूरी काम पड़ि गेला, हम जाइ छी। जा ला ओते जा। यो दीदी लेकिन बड़ बढ़िया चलि तऽ मूड फ्रेश कऽ दही। या ये जनिया न कनका वे पूरा घर लगा के कतऽ चलि गेल? ये छी। अगे खेतो में पूंगा होय हु तोरा। देखै छी। दिमाग खराब करै छै। अहाँ गेले रहल तऽ हम गेलै खेत में। हाँ, करी नर नर कर कहलियै वा घास नहि कटलियै। हाँ। तऽ ओ ये ठेकेदार साहब चलि एलैया। कथी कहलक तऽ? कुछो नहि कहलकैया। 1000 बाकी छलियै ने ओ देलकै। ले धर, 4000 रुपया छलौ ने तोरा लग, ई 5000 रुपया भेलै। पैसा जमा कऽ कऽ पन्नी लाबि कऽ छोड़ि देबै घर पर, घर चुओही के। तऽ छाड़ि लेब ने, हम कोनो खा लेब ढौआ? सेहे कहलियौ हँ, राशन के सामान तमान नहि किन्हे, माछ मांस पर विशेष दिमाग रहियो दौड़ैत तोरा। हे कोरीबा, एगो हमरा रही दिमाग दौड़त माछ मछली पर आ तोहर नहि? दाइ के चुपचाप कुटी काट के भैंस के। कतऽ गेलै परू? गेलै खोलि देली वाली चरै है। सौतिन के बेटी तो तऽ हरवाइयो देबही। परू कतऽ गेलै, किया ने गेलियै? जाओ ना देखबै, ओहे चरैत होतै। गे पैसा मिल गेलै, कथी करबै पैसा के? दिमाग तऽ लगाइए लेबै। कथी ये केस पर ध्यान नहीं दै छी? केहन झबरी सन के होबो छिया। कथी देती एतबे के केस पर ध्यान आय? कोई ना झरक के बजै छी, केहन लगे कुत्ता सन के देखता भाव मत केस है। आ तू ई कथी ना कजी का झमकबै छै ना क? हे बेसे मला काबिल न जमा मारा महगा दने कते सुंदर लगे छी हम। चलू ओहन छी। भाषण मारै हो हमरा। भाषण कर छियै, भाषण कर छियै। देखियौ तऽ ई अपना केस देखियौ, केस केहन केस ये। है हैं? खोल दियौ। गे भाई, ये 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 रुकू ना। गछिया ही कहाँ के नहीं चल भाई। भौजाई के तऽ अहाँ साथे इज्जत नहि कर छी, केहन छियै? भौजाई हमरा इज्जत करबे नहीं करत आ भौजाई के हम जाइ छी इज्जत कर। देखी तऽ केहन ती ये दीदी नहि कतऽ जाइ छी हो कैला तू टोकि दै छ जतरा पहर। गे दैया, कतऽ जाइ छी जतरा बना कऽ से? कामे से जाइ छी ने कतौ। ए, जाओ जाओ जाओ। हम तोरा ना बेजा के पट दबा टोकि दै हबो। ओना नहि बाजू, नहि केना कह बाजू? नहि कहब टोकऽ तऽ नहि तो टोकऽ। नहि टोकब, जा। देखी तऽ देखै छी छमकी केना बाजी है। हम कथी देखी? एकरा में हीरा लागल है। बा एक नार के तिल बिखनी खा। एक्शन। यार कतऽ के गाय भाजै छी अहाँ? कथी भेल? कथी भेल? हमरा क्रीम नहि आनि देबै? तोरी के यहाँ कोनो ने कोनो सामान अहाँके घटले रहैया। केना के माथा धोबै क्रीम नहि रहती तऽ? अते जे छहल छहल करी से सबे टेढ़ बकला भऽ जेतै। 8000 रुपया कैश में लगल साबुन लगबऽ लगी क्रीम। की जाओ ना लाइव दो ना, नहीं तो खानाइयो बंद कर दे दो। मारबो ने सार, जहिया होतो तहिया सार फुराबी है। कते बिख सार हमरा तऽ खाना है, तोरा सार पिनाइयो बंद कर देतौ। टाइम वेस्ट होई है, साँझ पड़ जेतै दुकान बंद भऽ जेतै। देखै छी जतऽ ततऽ हमरा हुरपेटैत रहै छी तऽ थोड़ो धियो पुता सब केना कहैत रहै? बाबू बाबू चल। बाबू आ बाबू। चल न। देखे धरफड़ी में तो घर खुजले रह गेलै। अच्छा कोनो बात नहीं, केस स्टेट तऽ करा लेली ने। कते नीक लगे है। कि देखी हमरा कोई ललचात तकरा तो हम ललचा देबै। 3000 रुपया लगले ने, लेकिन केस गम गम कर। गए पैसा ला त जाइ छी पानी लाब। ना ना जल्दी फुर्सत में छी, अखन जाइ छी तुरंते एबै तुरंते छाड़ि देबै एहि पर ला ने पैसा। हाँ हम पछु ना ल जल्दी, दिमाग खराब नहीं कर जे कहि दै छी। कह दियौ केस में घुसा लेने छी पैसा? केस में नहीं घुसियलियै या कहलियै सुन त गम के हम कैला यो छुइयौ न छी नहीं केस छुइयौ ना। कथी करबै ने छी, कहाँ छी लिहौ? नहीं छी ली आगे बहुत छी लिहौ, आग लगा लेने चली केस में। टोटी वाला पतली पेन के की मालूम जे हम कथी करा के लिए। कहलियै जिमी जिमी में गेल छलियै स्टेट कराब। ये दई आगे केस स्टेट करबै लिया? यस केना ने केना लगै छल, मुँह कान बुढ़िया लेखा लगै छल, तऽ अपन स्टेट करा लेलियै तब ने छौरी लेखा लगबै, तब ने कहतै डमरू के घरवाली कते नीक है। आगे ढौओ खर्चा कर लिया? तऽ कथी फ्रीए में कऽ देतै? मात्र 3000 रुपया खर्चा कर। सौतीन के बेटी बूढ़ में जाइ छै ओहि ऊँट मुँह वाली, ओहि भाई 3000 रुपया लगे घर में राशन पानी पानी चलि जेतै। आ बूढ़ में कथी करै छै गाय? दिमाग नहीं हाँ, एको रति दिमाग नहीं हाँ। देखू ओना चप्पल लगे हमरा नहीं पीटू, आ जिंदगी में नहीं ऐसमज करब तऽ कथी अगला जिंदगी में ऐसमज करब। नहीं नहीं तू ऐसमज करबे हम घर उड़ा लू। हैं यते हवा बिहाई अबै है पूरा उड़ा के ल जेतै सौतीन के बेटी तो मार देब हम अखन। तऽ घर के अभी देखे लागी हम जाइ छी पूरा लागी तऽ हमरा सब ताना मारै छल, केस छील अबै छल तऽ हम नहीं करू। हां लोक गू खैतै तऽ तहु गू खा लिअ सौतीन के बेटी ऊँट मुँह वाली। चुप जे से नहीं बाजू, फेर कमाई भऽ जेतै तऽ पनियान के छाड़ि लेब ना। 3000 कमाई में तोरा 3000 कम बुझाइ गै? कमाई में कते भीड़ पड़ी से नहीं बुझै छी। आ तेहन तऽ मुँह नहि लगी, तेहन तऽ केस नहि लगी, बुझाइ छै लौंडा। वैसा नीक तऽ हमर सखी। ये सुनू ना केहनो छी तऽ अहाँके घरवाली छी आ कहलियै देखियौ तऽ रूपचनमा बहू के 6-6 महीना पर स्टेट करबै है आ फेशियल करबै है, रंग बिरंग के अलता किनी है, लिपस्टिक किनै है, आ यहाँ केहन छी से कहू तऽ? ये दैया, उ तऽ धनिक है, ओकरा तऽ 3 तला 4 तला कोठा है आ तोरा हौ अइ अपना झोपड़ी है। अइ तोरा उहे ज्ञान देलहु, तोरा उहे बुद्धि देलकौ। हाँ ज्ञान देलकै कथी? गेलियै देखलियै तऽ हम कहलियै आ कथी झोपड़ी है तऽ हम शौख नहि करू, सब दिन झोपड़ी में मारू आ जहरू आ चूल्ही पर पजारू। जाइ छै रूपचनमा घरवाली के 75 कऽ देबै, यह चंडली रहतै तऽ अपना घर में रहतै। चल चुपचाप चल ना। नहीं जाबे कैला? तीन के बेटी तू अपने नहीं जाबे। नहीं जाबे। चल चल नहीं जाबे। तू नहीं जाबे। चल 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 तीन के ओए रूपचनमा मोरो कहाँ छौ रूपचनमा? नहीं है घर गेले कनी जनकपुर, हमर सामान छले घटि गेल तहिला। नहीं नहीं तोरा कुछो करे के रहै छौ त टोलबैया के केला उसकबै छौ तो से कहा त है रहले कि नहीं रहले? अखना टांग हम तोड़ देबौ, मान के चल। हाँ हम 3000 रुपया रखने छलियै के घर में लगाबे के लागी, से अपन केस में लगल लगै सौतीन के बेटी। हमरा कथी कहै छथिन स्टार्ट करैने है बच्चे के लगे। बड़ चिकन लगे है तोरा, बुझाइ छौ बड़ चिकन लगे है तोरा, देख के एना करने है। देखी तो हमरा पर झपार के कहला बजी है क्या? हम जे जकर विशेष टोला के कनिया बहुरिया बोगी करतै आय? हे रूपचनमा कनिया मुंह लगल नहीं बाजा जे कहि दै छियै। कथी मुंह लागल बसते आय? हमरा जे बेसी उस कहती ना त हमरा मुंह बद फाटल, हम जैसे गाय पड़ देबी साई के गाय पर हमरा टाइम नहीं लगल लोक के हाय। ए लोक के है छाड़ा त बात नहीं छौ, हम कुछो नहीं छी, हम तोरा कुछो नहीं कहब, हम अपने आदमी के सुतल में रहतै 100 दिन के बेटी केस में आगि लगा देबै, टकली बन जेतै, ओहि टकलिया में अपन क्रीम लगबैत रहतै। हमरा घर में से जा। चल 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 ले के चल ले। ले जा रे कथी दूर में डांगी कन छोड़ा दूरा पर तो देखे त कनिया लोग के मौगी ऐसन फैशन क के आबै है तो घर वाला देखी तो खुश हो जाए। ऐ टाटी वाला मरके वाला बंटा के मन नहीं पड़ले है गम के ही में के छिया बा तो हमरा अहाँ कथी सुनबै छी? हम अहाँ से पहिले कह लेने छी जाब हमरा। हाँ गम कहे गुह जी का गुह लेसर के आयल छै सौ दिन के चल तो घर आई ऐ चल ऐ तोरा। हाँ तो हम जब नाच कर देखरो बहुत होते नाच कर आगे चल के बात कह लगी कह गेले कराब हमर केस के छुई छै त हम बुझि गेलियै कि एकरा मन में पक्का कोनो निको।